नमस्कार साथी सब, स्वागत छै अपने सबके एहि अपन मैथिली टेक चैनल के ताज़ा एपिसोड में। साथी सब चैनल में नया छियै तऽ अतः सब्सक्राइब कऽ दियौ और आही के बगल में घंटी के निशान के दबा के ऑल के ऑप्शन में टिक लगा देबै ताकि नया नया वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहिने अहाँ तक पहुँचे। धन्यवाद। साथी सब अहाँ सब अहाँ अपना ईमो में अहाँ अपना साथी सबके ऐड करऽ के लागि विभिन्न तरीका से अहाँ सब अपना साथी के ऐड कऽ सकै छी। लेकिन साथी सब आइ के एहि वीडियो में हम अहाँ सबके सिखायब कि केना के अपना क्यू आर कोड से जे है से अहाँ साथी सबके ऐड केना कऽ सकै छी अथवा अहाँके साथीके क्यू आर कोड से अहाँ अपना ईमो में केना के साथी सबके ऐड करबै, उहे ट्रिक हम अहाँ सबके सिखाबला जा रहल छी। तऽ साथी सब अहाँ सब वीडियो के शुरू से लऽ के अंत तक देखबै। तऽ साथी सब चलू वीडियो के प्रारंभ कऽ दै छी। लेकिन साथी सब वीडियो शुरू करऽ से पहिने अहाँ सब मित्र सबमे एकटा अनुरोध छै कि अपना मातृभाषा के चैनल छै और वीडियो बनाबे में बहुत समय और मेहनत लगला के कारण हमर मेहनत खेर नहीं जाए, तही सब वीडियो के लाइक बटन जोर से दबा देबै। तऽ साथी सब चलू वीडियो के शुरू कऽ दै छी। तऽ साथी सब सबसे पहिने अहाँके कथी करऽ पड़तै, अहाँ अपना साथीके मोबाइलमे जाय पड़तै। आ अहाँ अपना साथीके मोबाइलमे जे है से जेबै अथवा अहाँ अपना साथीके कहबै कि एहिमे प्रोफाइलमे जाय ला, ओ अपना ईमोके प्रोफाइलमे एहि ला क्यू आर कोड है, एहि ला जस्ट एना कहबै टच कऽ दिएके लागि। एहि अनुसार से टच कऽ देबै तऽ एहि ला अहाँ साथीके जे है से ईमो क्यू आर कोड अयतै। जस्ट एहि ला डाउनलोड एनाके कऽ लेबै। पहिले से अहाँ रिजेक्ट कऽ के जे है से दोसर क्यू आर कोड सेहो मंगा सकैत छी, एहि ला से शेयर कऽ सकै छी और ओहिके बादमे अहाँ एहि ला से डाउनलोड सेहो कऽ सकै छी। तऽ साथी सब ई अहाँ अपना साथी सबके कहबै से एना एहि तरीका से डाउनलोड कऽ लिएके लागि अथवा अहाँ सब अहाँ अपनो ईमोमे ई अपन क्यू आर कोड डाउनलोड कऽ सकै छी। ओहिके बादमे ई क्यू आर कोड कहबै अहाँ लग पठा दिएके लागि। यदि अहाँ लग ई क्यू आर कोड यदि कोनो भी व्यक्तिके Q R code imo Q R code यदि अहाँ लग हबऽ तऽ ओहि व्यक्तिके अहाँ एकदम सजिलो अहाँ अपना ईमोमे जे है से ऐड कऽ सकै छी। तऽ साथी सब ओ ऐड करऽके लागि अहाँ अपना ईमोमे एनाके जाय पड़तै। एहि अनुसार से अहाँ अपना ईमोमे चलि जेबै। ओहिके बादमे कथी करऽ पड़तै, जस्ट एहि ला प्रोफाइलके ऑप्शनमे टच कऽ देबै। ओहिके बादमे एहि ला देखै छी क्यू आर कोडके ऑप्शन है, जस्ट एहि ला क्यू आर कोडके ऑप्शनमे टच कऽ देबै। एहि ला अहाँ सब देखै छियै एहि ला अहाँके अपन क्यू आर कोड जे से मिल सकै, एहि ला से रीसेट कऽ सकै छी, एहि ला से शेयर कऽ सकै छी, तेनाहिते एहि ला से डाउनलोड कऽ सकै छी। ओहिके बादमे अहाँ कथी करबै, अहाँ साथीके क्यू आर कोड तऽ जे है से डाउनलोड पहिनहिते अहाँ लग जे है से पठा देने रहत अहाँके साथी, तऽ ओहि क्यू आर कोडके अहाँके स्कैन करऽ पड़तै। जस्ट अहाँ कथी करबै, पहिले जे ई स्कैनके ऑप्शन देल है एहि ला जस्ट स्कैनके ऑप्शनमे टच कऽ देबै। ओहिके बादमे यदि अहाँके साथी नजदीकेमे होबऽ तऽ अहाँ कथी करऽ सकै छी, अहाँ एहि ला पछाड़ीमे जे है से मोबाइल राखि सकै छी, ओहि क्यू आर कोडके अहाँ साथीके क्यू आर कोड ऐड कऽ सकै छी। यदि अहाँ सब लग फोटो होबऽ अहाँ अपना साथीके ईमोके क्यू आर कोडके, तऽ जस्ट कथी करबै, एहि ला फोटोके ऑप्शनमे टच कऽ देबै। ओहिके बादमे एहि ला जे है से अहाँके साथीके क्यू आर कोड होतै। तेनाहिते एहि ला देखै छी हमरा साथीके क्यू आर कोड है, एहि ला एक बारी टच कऽ देबै। ओहिके बादमे एहि ला ऊपरी ओके कऽ देबै तऽ अहाँके साथी ऐड भऽ जायत। एहि ला देखै छी ऐड भऽ गेलै। आ एहिके बादमे अहाँ कथी करबै, एहि ला चार्ट कऽ सकै छी, ऊपरीमे चार्टके ऑप्शन है। यदि अहाँ सबमे एक्सेप्टके ऑप्शन अबै, सेंड फ्रेंड रिक्वेस्टके ऑप्शन अबै तऽ अहाँ सब सेंड फ्रेंड रिक्वेस्टमे जाके ओहिके बादमे अहाँ सब एहि ला से मैसेज कऽ सकै छी। तऽ साथी सब एहि तरीका से अहाँ सब क्यू आर कोड से जे है से अपना साथी सबके ऐड कऽ सकै छी ईमोमे। तऽ साथी सब पक्के अहाँ सबके वीडियो बढ़िआँ लागल होत। यदि साथी सब अहाँके वीडियो बढ़िआँ लागल तऽ वीडियोके लाइक जरूर कऽ देबै। तेनाहिते अहाँ अपना साथी सब ला ई वीडियोके शेयर कऽ देबै। यदि चैनलमे नया छै तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ के घंटीके बटन दबा देबै ताकि अहाँ लग नया नया वीडियोके नोटिफिकेशन सबसे पहिने पुगि जाए। धन्यवाद।